दमे नहि है बुझाइ। हमरा सबके बाबू सब एक एक एते एते कटै छलै, आ एकरा हाथमे दमे नहि है से सब कटै। कथी भेलै? गे माय गे, कथी भेलै गे? गे माय, गे माय गे, ठेहुना टूटि गेलो गे। अहाँके कते बाजी कहली जाउ डॉक्टर लग, जाउ डॉक्टर लग, दुइये दिन में गिर पड़ै छियै। उठू उठू तऽ देखी तऽ कत कत चोट लागि गेलै। हमरा मन बड़ के बड़े खराब अरे लगैया। बैसू तऽ। कहलियै ना डॉक्टर लग जाउ, दवाइ कराउ, तऽ अहाँ करेबे नहि करै छियै। केना जाउ? अकेले जाइ छी, पुर्जा कटाय अबै छी, आ कखनी नंबर अबै है नहि अबै है, कुछ न बुझै छी। तो कथी करे कहू ना? हमहूँ तऽ नहि जा सकै छी ने, गाय माल है घर में, बच्चा सब है, केना छोड़ के चल जाए घर में? तो चिंता नहि कर, हिम्मत कऽ कऽ जाइ छियै बड़का हॉस्पिटल, चेक करा लेबै आ तब अबै। तो चिंता नहि कर, चिंता नहि कर, बड़का हॉस्पिटल जबौ। बड़का हॉस्पिटल, छोटका में तो जाइए नहीं सकै छी अकेला, आ बड़का में कहाँ बोलू? नहि जा सकै छियै। आइयो। आँय? सुनो ना। हाँ। मेहमान है ना अपना सबके, लवली के अथी घर वाला, ओकरा बड़ शोर से कहाँ दुनी डॉक्टर ई सब में बड़ पैरवी करे है, तो ओकरे बजा लू ना। आ लवलियो बौआ नहीं आयल है कते दिन से, बियाह कऽ के गेलै, तऽ ओकरो अथी में भेटो घाट भऽ जेतै, अहाँके लइयो जेतै। आँय, ओकरा कहै छी? हाँ। ओ बंठाबा गभा, ओ कोन जोगरक है? बियाह नहि आयल छलैया 2 महीना पहिले बियाह करऽ ला, तऽ चारि गोरा धिया पुता मजाक कऽ दै तऽ ओ रुसि फुलि रहै। ओकरा कथी सोर्स होतै आ कथी पैरवी होतै? अहाँ नहि बुझै छियै। अहाँ कुटमैती करेने छियै? कुटमैती तऽ हम करेने छियै। ओकरा बारेमे हम सब किछु बुझै छियै। ओ देखऽ मे है छोट, बुझलियै, आ हे स्वर से बड़का बड़का लम्बू लम्बू आदमी, नेता, डॉक्टर, इंजीनियर सब ल। अहाँके की पता? फोन करू, बजाओ। बड़का सोर्स वाला है। तऽ नहि। ओ तऽ गर्दन में छुरी लागि गेलै हमरा बहिन के पहिले, जकर तार सन के हमर बहिन रहे, आ तकरा केना पठरू जकाँ कऽ देलकै। तऽ हाइट पकड़ ले जाइ छियै। तऽ फोन करही ना, हमरा कहाँ दिमाग काम करैया चारू कात। तऽ मोबाइल लाउ ना। तऽ मोबाइल कहाँ है? मोबाइल कोठी पर होतै। कही ना कृष्णा के, रे कृष्णा, कृष्णा छै रे। रे कृष्णा, कत्ता मरि गेल रे? अरे नहि सुनै छी? कान में कथी भऽ गेलै? जो पढ़ी गे जो। गे, दर्द से माथा फाड़ने जाइए, कुछो ने। बच्चा सबके मोबाइल दै छी ने, अहीं बिगाड़ै छी की? गेम खेलऽ लगलै, आ की जाने गेलियै कोन गेम है। बच्चा सबके आइ काल्हि गेमे में पड़ैक जाइ। हम करी कि अहाँ बात करू? हम करिए। गे, तहूँ बड़ लपन छपन जानै छी। हेलो मेहमान, हाँ, खुशी रहू, खुशी रहू। कहलियै कि भैया के मोन खराब भऽ गेलै कि, तऽ कनि अहाँ अइती ने तऽ जचा वाला लऽ जैती। गे माय गे, गे ए। माथा चपने जाइए। आइ, हाँ, आइए आइए, साँझ तक ले चलि आउ। होतै, दिने में चलि अयबै, होतै। ला ए, ला ला, दिने में चलि आउ, ला। बाप रे बा, तिल के तार बनबैया, तिल के तार बनबैया। ई तऽ बातचीत नहि करबै, एते दिन बाद बात करबै तऽ कहलकै दिने में चलि अयबै। जल्दी से कहले छोरियो के लऽ के अयतै। हम कहलियै, ओ अपने कहलकै, ओकरा कथी कहबै? चल घर चल। गे, लाना अलना पर वो लुंगी होता है। तो पहिले चलू ने घर में, कनिका आराम करू, एते मेहमान तहन जायब। गदैया गदैया। खायो पियो में कमजोरी, हाँ हाँ हाँ, कते कमजोरी गदैया गे। चलू ने, बढ़िया से चलू ने आराम से। औ डॉक्टर। जाने गेली भैया के कथी भऽ गेल? एते नीक छलै आ दुइये दिन में मन खराब भऽ जाय भैया। चलू ने, देखियौ कथी भेल। हाँ, ई कथी अहाँ धऽ लेलियै? रे, ई गमछा है। ऊपर से एते के बैग, ऊपर से ओ गमछा, केहन गवार जकाँ लगै छी। गबार नहि कहू, बुझलियै ने? ई हमर रुमाले के अथी काम करे है, आ गाँव देहात में रहै छी ताहि दुआरे गमछा लऽ के बुलै छियै। गवार छी तऽ कथी? हाँ, स्टाइल स्टाइल वाला हमर अथी नहि जमाओ। हाँ, चलू चुपचाप जल्दी चल। हाँ। याद आबे गेल घर। हाँ, चलू। कते दिन के बाद लितियो मरवा हेते है। तऽ हटा देतै मरबा। अहाँके भैया कतऽ गेल? हल्ला करै छियै। हल्ला? भैया, भैया, आउ ने जल्दी भैया। घर तऽ बियाह कोइ हेतै ने। जा ए, ये चलि एलै ई सब। हाँ। खुश रहो, खुश रहो, खुश रहो मेहमान, खुश रहो। अहाँ तऽ एक इंच बढ़ि गेलियै। छियै। हाँ, गोर लगै नीक छी। लगे है। खुश रह। हे आ ए 2 महीना में 1 इंच बढ़लिए, कनी साल बाद एते त भ जेबै। की भेलो भैया तोरा? आ गे बौआ, गे बौआ। हाँ। गे माय, गे माय। कथी कोनतै त? गे बौआ। हाँ। गे पेट त पानि पानि भऽ गेल है, पानि पानि भऽ गेल है, माथा दुखाइया, दर्द करैया। इहे सौतिन के करनामा है। कथी केलकै? एक दिना की केलकै से बुझलही? कथी? शौक सँ चुल्लौर बनेलकै। हाँ। लाइ चुरलाइ सब बनौलकै। हाँ। कहलियै ला खाइ ला, कहलकै नहि बनतै खाना, दही हेबे करे, चुल्लौरमे धऽ लियौ। हम कहलियै दऽ दे। से सौतिन ढेपे ढेपे धऽ देलकै ने, दही धऽ देलकै सारा धुआके। हमहूँ नहि कहियो देखने, घोटि गेलियै। गे माय, गे माय, गे ओही रातिसँ उठ बैठ उठ बैठ, टॉयलेट ने जाइ छी, कुथै छी तऽ दही झरै है आ चुलौरा रहि जाइ है। चुलौरे कारनामा कैला भऽ देलियो ना खाइ ला? चुल्लौरे अटि गेलै। भगवान, एकटा बात कहू यौ बौआ, अहाँ मेहमान या आ आदमी कुछो खाए त लिमिट में खाए कि हाँ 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 राक्षस का 10 टा चुलोर खा लेल। हो गए, ओहि ओकरा फोड़ दीती तऽ तोरा कथी भजी तऽ? कैला अहाँके हाथ में गुना खिला गेल छलै? ले कते झगड़ा करी है। देखै छी। अपने अपने कारण से बीमार भेला, हमरा त फंसाबै है ना। बीमारियो में अहिना हुरकै है, अहिना हुरकै। मुर्कै है तो। तऽ भैया, दवाई उवाई केलिए कि नहि? कैलिए, कैलिए, दवाइ केलिए, लेकिन ठीक नहि भेलै। तऽ अभी केहन अवस्था है? पूरा देह हाथ दुखाइया, माथा दुखाइया आ घुरमा लगले कऽ धाँइ धाँइ गिरै छै। तऽ भैया, लाइ निकललै कि नहि चूड़ा के? तऽ कहाँ निकललै? कि वही में अटक गेलै? और कलही। एक नंबर के नौटंकी बाज है अहाँ के भैया, बुझलिए? कहाँ नाटक करी है? देखै छी, हमर दुख तऽ एकरा नहि निमन लगै है। है त मेहमान सब के बस बैसे नहीं रहबे कि जेबे अस्पताल तस्पताल? जाता वहिना जाता है के मेहमान सबके खाइ ला देबही, खेतै पीतै तब। होइतै, हॉस्पिटल जाना पहिले। ले पहिले खा लिअ तब एकरा ओहने नौटंकी पसरल रहै। अकेले जाइ छी तऽ ठकि लैया। गे छोड़ ना, उठि जायब। मेहमान। हाँ। जाउ भीतर जाउ, खाइ ला दही। चलू। खाइ ला दही बढ़िआँसँ। गर्मियो कते भऽ गेल हे। मेहमान। हाँ। अहाँके केना है? कथी हॉस्पिटल सब चिन्हार जनार में है कि नहीं है? हॉस्पिटल है? हाँ। है, एगो चिन्हार तरह, वो हमरा बड़ी दूर के रिश्तेदार लगते। ए, मौसी आ के। बड़का बड़का जे कहै है पेट संबंधी डॉक्टर है। अहाँ चिंता नहीं करू भैया, गाँव तो हमरा से डराए, हॉस्पिटल की बात है। भैया, तू टेंशन केला कहै छो? बहुत जान पहचान है एकरा। गे हमरा शंका लगैया ताहि दुआरे। नहीं, बहुते है, तू जा ना खाली एक बेर एकरा जने हॉस्पिटल। तऽ जो ना कहने भऽ जाइ के, तू खाइ ला। तू सन जा ना पहिले हॉस्पिटल, तऽ हम खा लेबै। एकरा कते टाइम लगै है? चलि टाइम अयली। कतऽ कहाँ मूड़ी पर चलि रहलै सूरज। तू जल्दी खा के जे। करे छी अहाँ हर बार, हर बार मेहमान आले त चल संच मन से नहीं, मेहमानों के सामने हर बार हर बार जखन तखन। खा मेहमान, खा। जल्दी खाओ, जाओ। मरियो में एकरा मन संच नहीं। बैसना भऽ गेलै। खाओ, जल्दी से खाओ। गरीब वाला खाइ छी। फोन कइने लगले औते आ लगले जाय पड़तै। गाड़ी वाला के फोन केने छलियै से? हाँ, कइने छलियै। कथी कहलकै? आ कहलकै जे तो सब जल्दी से आबऽ चौक पर। सब्जी तो बहुते ठीक है। ठीक है ना? हम ही पकड़ने। मेहमान, स्वाद नहि लू, जल्दी से खाउ ना, हमरा प्राण उड़ैया। खाइ। फेर चुरलाई हमरा बहुते दुखाइया। जिंदगी में कोई चुरलाई नहीं खेबै, कह दिलियै चुरलाई कहली तऽ आब हम मुँहे भसका देबै। मेजमान आगामे कथी बजै छै? खा खा, खैबे दे दिनो, ओकरा सबके तऽ खा लेबै। उठो, कोई गौवा सब आबै जाइ छौ गे। कथी भऽ गेलै हमरा मेजबान के? का उठ ना, उठा ना गे। कहियो भैया क्या नहीं गेलै, कहियो नहीं ना भेल छलै। वाह भैया, यार बीमारी है ये मेहमान। कोन बखेरा हमरा घर ने ठार भऽ गेलै? जकिता, उठा ना। पहिले ये हटाउ ना। ये गे my गे my, कते नीमन छलै घिउरा तरकारी दे रा कोइला मुंह थुथनाबऽ लगला। आँय? से तऽ कहतियै तऽ मुँह में धो देतियै ना। कथी भेलै? या पानी लभी ना के जोना जा क्या है पानी? मुंह पर पानी झोक, मुंह पर पानी झोक। गे my गे। गे दैया, गे दैया। पूरा मुँहे भात में ल जाबे के कोन जरूरी छलै? आँय? आँख में दुना आँख में लागत होतै। आँखि नहि। मेहमान, हे ये मेहमान, मेहमान। गई कैला डिरिया छै हमरा, कैला प्रेशर के ऊपर करै छै एकरा सुता। पोछ ना, घर में लगे पोछ ना। बैठे ना। बैठे ना, होश में आओ, होश में आओ, हिम्मत करू, हिम्मत करू मेजमान। ला ना मुंह पोछ कहीं ना। कथी भेल? कथी छलै? किया नहि गेलै? आइ पहिले बार एना भेलैया। कथी भेलैया कही तऽ इलाज करबै एलैया कि हमर जान के जपाल बनबा बड़ छलवा शौख लागल जे मेजमान के फोन करू, मेजमान के फोन करू। तऽ हमरा की पता मेजमान के कथी होय से, हमरे पर लाइक पड़े ई चुप ना। सबटा एकरा करदानी से। हां, खाली हमरे कहू। तो बेसी ने नाक फलको, नाक फोड़ि दू। फोड़ि देतै। नाक एकरा फोड़ि छोड़ि दो। देबै, एकरा छोड़ि देबै, चिरा हैं? देबै हम। तोरे छलुआ कथन अखन हमरा देही लटकल है तऽ बलू मेजमान के बजाओ, दोसर आयत भऽ कऽ जाओ। आ ये दोसर आयत जतै कि ओहो बेमारी लऽ कऽ आयल है। तऽ हमरा की पता कि इहो बेमारिया है कह के, कहाँ कहलकै ई? तऽ ओ कहतै कि तो ने खोजि कऽ छी बियाह करै ने, हमरा कोन बीमारिया हा के आनि कऽ हमरा बहिन के कपार में साटि हे देलक तो। हे, एक तऽ बहिन के बियाह नहि होइ छलै, कतऽ कतऽ से हम खोजि के आनि देले, हमरे पर उलहन हाँ, लगै छै। गे, खोजि कऽ तू बेल दरे बियाह करा देले ना। हां, से है तऽ। ओए, कते हल्ला कर छी अहाँ सब? हे, होश एलै, होश एलै, होश एलै मेजमान। हाँ। की होइया? कथी भेला? हमरा? हाँ, कथी होइया? नहि कथू भेल छलै। तऽ कैला एना थारी के चुम्मा लै छली तऽ? आँय? नहि, 2 महीना पे एक बार भऽ जाइ हे। हाँ। आँय? एना थारी के एना भऽ जाइ है? या कथी होय होय से कही ना कि भऽ जाइ, कथी भऽ जाइ? कथी भऽ जाइ है, कथी? मिर्गी चलि अबैत रहे। जमुन के मिर्गी? बाबू, कोन मिर्गी वाला चलि एलै के माय के? सब अहाँके करदानी हब। हमरा पता छलै ई बियाह देखे काल में थोड़ी कहल के हमरा मिर्गी लगे है। सबटा तऽ तोरे किरदानी हो, तोरे किरदानी। के है क्या? हे लबर लबर का कबालू, हम एगो लड़का देखने छी, हम एगो लड़का देखने छी। कहाँ तऽ खद खद पिलुआ फड़ल, हमरा एगो बेल उठा के घर में धो देलक तऽ करने पड़ि। तो देखने छली तऽ देखे काल में कहाँ मिर्गी आयल छली से? ई जाने के 2 महीना से कहाँ आयल छलियै एको बेर जी? हाँ, तऽ उ अपने कहलकै ना 2 महीना में एक बाजी अबै है, तऽ या 2 महीना तऽ भेलै, चलि एलौ। आब तऽ चलि एलै ने। आब भऽ गेल तऽ मन खुशी है ना? कहै नहि है अतरीटा टुइया पटकि देली भुइया, फूटे ने फाटे वाह रे टुइया। अहाँ कहावते में लागू, अतऽ बहिन के जिंदगी बर्बाद होइया। करऽ वाला अहीं। तऽ कोनो हम भगवान छी, हम ओकरो भीतरी जाके देखने छियै? हे, एगो बात सब गोटा सुनि ले, अहाँ पहिले जाके हॉस्पिटल जाउ। हाँ। अपन पहिले चेक करा आ तब हमर अहाँ सोचब। हमरा मन ठीक भऽ गेल, अहाँके देखे के हमरा मन ठीक भऽ गेल। अहाँ कैला चिंता लै छियै? पहिले हर हफ्ता में एक बार चलि अबै छलै, अभी दवाइ खाइ छी ताहि दुआरे 2 महीना में एक बार जी अबै। कैला बहिन के नहि रखै छियै? जब ओहो ठीक भऽ जेतै दवाइ कर खेबै तब। से नहि है जरूरी, हमर बहिन के जिंदगी बर्बाद होइया ने, ओकरा रह दियौ, वही है, नहि जाय देबऽ के है ओकरा। हाँ, तऽ कथी केना जाय देबै? अभी हमहूँ नहि जइबै। अहाँ जाउ अकेले, कोन ने कोन बीमारी धऽ कऽ आयल है हमरा इलाज करबऽ ला रे। हाँ। पहिले तऽ हरेक हफ्ता आबै छलै ना। हाँ। अभी दवाइ खाइ छी तऽ 2 महीना में एक बाजी अबै है, तऽ आरो 1 साल दवाइ खेबै तऽ छुइए भऽ जेतै की? हाँ, ओ कहने 1 छै। साल एकरा अतै छोड़ि दू लवली के, अहाँ चलि जाउ, 1 साल के बाद ठीक भऽ जेतै, चलि आयब। 1 साल के बाद नहि हैत। तऽ ने बिया जाय, जाउ चुपचाप। से केना हेतै? लवली के जाय दियौ। हाँ। दवाइ खेबै ठीक भऽ जेतै। दवाइ खेबै लवली जतै, ओकरा से पहिले पूछू तऽ। जेबै अहाँ? हम नहि जइबै। कहे नहि जेबै। है, केहन घर वाली छियै? घर वाला बीमार है तऽ कहै छै अहाँ नहि जेबै। हम ओहने ला रहूगा मुड़ी थोथरा वाला ला। ए आँय? दिमाग ह के कथी, मेहमान कहि कऽ छोड़ि दै छै ने तऽ पूरा गोटा गोटी के लिख सुरैर दितियै हम। भैया, नहि जेबै हॉस्पिटल? नहि, हम जाइ छी, हमरा बीमारी ठीक भऽ गेल। ठीक भऽ गेल? हाँ, देखे के एहन रूप के देखलियै। हाँ। पूरा मन खराब ठीक भऽ गेल। अहाँ चलि जाउ। हाँ, जाउ। लवली जेतै अपन 2-3 महीना बाद। होतै भैया, ठीक होतै तऽ हमे अब ले ला। हाँ, जाउ ने, जाउ ने। जाइ छी, हेतै तऽ लवली, जाइ छी हम, बैग हेबे है। भऽ गेलै केना भऽ गेलै, लवली कहै छै। होतै, जाउ। होतै भौजी, जाइ छी। जो ना, हे तो कैला ठाढ़ भेलै, बैठ। गोर लगै छी भैया। हे जा ना, गोराइले छी हम। खुशी गोर रहो। लगै छी। खुशी रहो, मिर्गी नहीं आओ, जाओ जाओ। गोर लागै अबैया। ए माय गे देखू ना, खैबो नहि केलकै, हमरा तऽ बड माया लगै है। एह बाप रे बाप, बड़ सतबरती तो आ बड़ चिकन ताकन तोहर दुल्हा जे छलौ ओ लड़का, से केहन बीमारी बला के हमरा कपार ने साटि देलकै कही त। अहूँके बहिन नीक नहि है, सुंदरी या सरिया राय नहि है तो। चुप ना, तोरा से तऽ कहुना गाय मुँह से तऽ ओकर ठीक है। उहे तऽ बजै छै। ई थारी सब हटा। कहाँ छल, हमरा माथा दुखाइत दर्द करै छल, ओकरे टेंशन में थर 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 देह करैया, सब हमरा रोग वाला हेरा गेलै। हेरा गेलै ना? हाँ, हेरा। भले दवाई के पैसा बचि गेलै, जा।